बहु रहै छलै तऽ कते सुख होइ छलै अखन नहि यऽ से बेटे एते दिक्कत होइया से नहि छै बाप रौ बाप इहो काम समान नहि होइ छलै के आ से नहिरा भागल हन से अखन तक नाम नहि लैया हमरा कखन आयब नहि आयब आ ससुरो जीके हम फोन करैत रहै छियै आ तबो नहि ओ आबै लए भेजैया बाप रौ बाप एहन नहि हम बुझलहुँ हमर कनिया है तऽ बदमाश कनि गलती केलहुँ आ से हमरा परेशान केलकै बाप रौ बाप आ ओ तऽ कब ससुरो जीके एते बात कहबै ने तब पता चलतै अखन हमरा तबाह करैए हर चीज ई सब हमरा हैत बनायल एम्हर हाथ पाकैए एम्हर पाकैए कनिया रहै छलै तऽ बढ़िआँ रहै छलै अपन मौजसँ खाइ छलै अखन काम पर जायब कि की करब से एहोमे कामो सब छुटि जाय खाना बनबैके चक्करमे बाप रौ बाप लेमान छी हाँ लेमान हाँ की गोर लागै छी बाबूजी आ निके रहू निके रहू मुँह के ताकै छी कुर्सी ला पहिले ले दै छी कुर्सी ला कुछ बाबूजी की करै छलहुँ अहाँ खाना बनबै छलियै खाना बनबै छलियै हाँ की आब जाके पता चलै है पता तऽ खूब कनिया चलै। रहने कते सुख होइ छै के नहीं है कनिया तब कते दुख होइया कनिया रहै छलै तऽ बड़ सुख होइ छलै नहि छै चल छलै तऽ हमरा बड़ दुख होइ छलै हाँ आब जाके पता चलैया नहीं एक लगे कानि जाइ छलहुँ करैत करैत काम हम्म केना नहीं कानबै और भगा दियौ भगा दियौ कनिए गलती केलहुँ ओला भगले से आबैके नामे नहि ले फोनो से हमरा गप करै छलै फोन से कथी छी एक बेर नहि बाजि सकै छी अहाँ बाजब अहाँ ई की बाजै छै बाबू हुरियाटि के राखि देब अखन जे हम सबके हमरे गलती छै फाट अहाँके तऽ एको पाइके मोजर नहि देब अहाँके एको पाइके नहि देब की हम केलहुँ से नहि जाउ पहिले अहाँके गाँवके यहाँ जे बमापुर वाली ओकरा बजेने आउ तऽ ठीक हम बजे आबै ओकरा बजेने आउ ओकरा हम पंचायती करबेबै तऽ अपने मे नहि हेतै ओकरा बजबऽ पड़तै अरे सबसे नीक आदमी उएह छथुन आँय नहि तऽ सब अहाँ गाँवके वंश कुलहर यऽ हरा शंख सब यऽ अहाँ गाँवके अहूँ छी हरा शंखे नहि ओकरा बजेने आउ ठीक हम जा रहल छी बजे बात करैया दाय हाँ बाबू ई सब राखा न राखा न देख रहा है कते घमंडी से बात केलको तोरा जरे हम्म अरे घमंडी से माथा पर नुआ ले पड़ी कथी एगो एके ससुर मिनट है में तो हम घमंड तोड़ देबै गे तू की जाने गेली तू हमरा चिन्हले नहीं अखन एको रति लेखा लेल जे हमर ससुर है बाबूजी है कनी इज्जत से कनी बात करब तू चिंता नहीं कर बेग सब राखा कहलिया दाई ओरिया के सासु बेग राख ना कते देर टांग के रखबे तू सासुर में ओरिया के रमिह गमिह बढ़िया से बसिह बुझला कि नहीं छोट छोट बात खातिर झगड़ा लड़ाई नहीं कली ह बड़ कठिन से बेटी सासुर बसे ही बुझला कि नहीं बड़ कठिन से आ तू तू मेना कऽ कऽ चलि जेबहक नहिरा तऽ कते दिन हम ही तोरा रखबो कते दिन खिएबो तू यहाँ सोची तऽ हम तोरे मुँह ठोर से तऽ हमरा होइ छै ससुरा में लेकिन तू बढ़िया से ओकरा तू सिखा पढ़ा दह अखनते हम बता दै छियै ने देखी ने ओ अपना गौआके बजबै लए गेलै ने बमापुर वाली के ओकरा ने हम ओकरा झाड़ै छै ने मनमा के अनलियै चिंता बाबू क्या बजा करै छै राम राम समधी राम राम की हाल समाचार है ठीक छियै ने अरे ठीक तऽ छेबे छी हाँ कथी की बात भेलै जे हमरा बजेली अहाँ अब अहें सब कहियौ आँय? हमरा बेटी के छै कम उम्र कम छै एज आ डॉक्टर कहने है करे ला परहेज आँय? आ तब हमर नमहनमा गठुल्ला हारा शंख हैं हमरा बेटी के बेरी बेरी दुख दैया एको रत्ती परहेज करै छै आइयो बौआ कथी ला कनिया के दुख दै छियै आँय तेना कऽ के ने हमरा बेटी के हुरियाइट देने है पजरा में मत पूछू हैं ये तक एकदम अल्ट्रासाउंड करे लोग कारी मिसिया भऽ गेलै 5 इंची के 5 इंची के पथरी भऽ गेलै आब अहें सब कहियौ तऽ एना कऽ के हुरिया ठल जाइ है का? कनिए उड़ैठने छलै आइयो बेसी कऽ झूलालाल बौआ कथी ला कनिया के हुरेट देलियै आँय जे बेचारी के पथरी भऽ गेलै एहनो लोक छी अहाँ यौ आँय नहि रहल जाइ छै परहेजमे हट, कहीं नहि रहल जाइ छै बात करब अहाँ कनिया के उम्र कम है तऽ परहेज करबै ने अहाँ इएह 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 बात हम कहै छी लेकिन मानै नहि यऽ बेरी बेरी एकरा समझा के जाइ छियै समझा के जाइ छी ने ओ किया नहि समझै छियै यहाँ मोन नहि होइ छै मानले नहि जाइ छै तो हुरियाठे के जरूरी छै ये कनिया हाँ माय अहाँ हुड नाइट किया खड़ा छी बैसू ना कतौ अरे बैसबे करते बगल में बैसते बैठ बैठू एतऽ एतऽ बैसू अखन पूर्वा से करबै छै तकर बाद रहै देबो तोरा नहि तऽ हम लऽ के तोरा चलि जेबो अच्छा अच्छा नहि बात मानतै तऽ अच्छा समय अहाँ को सामने हम समझाबै छी एने आउ बौआ यदि हिनका देह में तकलीफ है तऽ अहाँ किएक ने परहेज करै छियै बेचारी के उम्र छै कम आँय जेना डॉक्टर कहले है तेनते परहेज करियौ बुझलियै ना ठीक है आब करबे परहेज हाँ आइंदा से ऐसन गलती नहीं करब जे कनिया के कोनो दिक्कत होय बुझलियै वएह गलती के लेते आब भागि गेल छलै अहाँ हुरैर देलियै बेचारी के आँय ओना कऽ के हुराठल जाइ है कऽ ओना थोड़े हुरैल जाइ है अहाँके तऽ अपने बुझे के चाही अहाँ छी जुआल अगर जे आ उ बेचारी है कम तीन उम्र के एक ठेल पकठेल एकदम बानर जकाँ मुँह लागैया आगे अथी केना रहता भाग चिकन कथी बानर नहि तऽ हमरा मुँह लागै छै अहाँ से खराब छै हे हरा शंख बंश कुलहर टेंगारी के बेट अहाँ तऽ बजबे नहि करू हे माय जे हमर बाबूजी सब बात समझ यौ समझ हाँ नहि अहाँ आग नहि तऽ धीकू हम हिनका समझा बुझा दै छियै ऐसन गलती आब नहि करब बौआ बुझलियै नहि ने करबै नहि नहि करबै गलती हाँ ठीक है ससुर जी से माफी मांगू माफी मांगू भागले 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 समय जा। कहलो की से आब हमरा जाय के इजाजत दिया हाँ जाओ जाओ जा समझनी जा कनिया हमहूँ जायब कि हमहूँ नीक ओतऽ जकाँ बैसै लए थोड़ा अयलहुँ दुनू बाबूजी प्राणी खा पी रहब ले आ कोनो तरह के लड़ाई झगड़ा नहीं करब अपना बाबूजी से बात करत रहो फोन से के कहलियै माय के नाश्ता बनबै छै खा लूथ ना नहीं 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 हम नाश्ता उस्ता नहीं करब हमरा अपने पुतहु बना के रख ले है। हम आइए नहीं जाइ आ छी। भूख ले जेतै नीक लगतै कोनो अच्छा कोई बात नहीं हमरा अपने घर है ई हमरे घर दुआर है अच्छा ठीक है मम्मी अबैत रहत समय हाँ जाइ छी आ नमस्कार नमस्कार हे, जा जा हमहूँ ई कहि देबै बाबू ई कते सुंदर बोली के सुहावन एहने भगवान जे हमरा साउस दीते हम्म आई त लोग के त सास ससुर दुख दे त सैं भक हमरा उछनर दे त रहबे हम केकरा पर हम नहि देबै उछलना नहि नहि बड़ देबै समाज होइत है। देख लिअ अगर कोनो तरहके तकलीफ देबै हमरा बेटीके तऽ हम फेर आबिके आ लऽ के चलि जायब हम ठीक अपना छै बेटी ठीक छै बुझि गेलियै नहि देबै दाइ हाँ बाबू एने सुन एनिया अगर कोनो तरहके दुख देतौ तो लमनमा बुझले हाँ तऽ तू कखनो हमरा फोन कऽ सकै छै राति बिराति जखन हेतौ तू फोन कऽ सकै छै हम अयबो आ सोझे तोरा लेने चलि जेबौ हाँ ठीक है बाबू बुझले? जे कहै छौ जे हम कहब रे हाँ चलै छियै तो हम ठीक है चलियौ हाँ ठीक है बाबू कहली बाबू जाइ छ तऽ तू कनि किछो खा लाना हम की खायब देखबे केलहक खाना ओतऽ बनल छलै घर पर हैं खेनाइ छोड़ि के हम चलि एलहुँ अब जी राति भऽ गेलै खा पी के जायब की जायब राति बिराति धो तोड़ि के हम नहि खायब तऽ ओतऽ अपने खाना हम बनले बनेलियै छै कनि ओतुका खाना फेकेतै हाँ, की भऽ जेतै दिनेमे खा लेबै ने जाय दिया हमरा माल जाल यऽ हम माल जाल के छोड़ि के एलहुँ हन हम चलै छी आ नेमान हँ एक बात कान खोलि के सुनि लिअ कहलहुँ हमर बेटी रहतै घरमे आ अहाँ रहबै राति भरि चौकी सेबने बुझलियै कि नहि बाहरमे जे चौकी यऽ इएह चौकी पर सुतब अहाँ चौकी पर सुतब हँ घरमे सुतैके कोशिश नहि करबै कखनो से सोचि लिअ ठीक छै बाबू हँ चलै छी गोर लगै छै बाबू आ निके रहा निके रहा दाइ निके रहू जाओ जाओ आराम से ध्यान रखने रहब ठीक बाबू नीक से जे है रास्ता पैरा अच्छा नीके से जे बात हेतौ तऽ हमरा फोन करबे करी है हाँ चलै छी आबि गेलै आब ओतऽ चलि गेलै हम जाइ छी घर ये खोलू ने ये खोलू ने की भेल कैला एना चिचियाइ छी के कनि हमरा सुतऽ दिअ ने कथी सुतऽ दिअ ने कनि फेर एना करबै किछो नहि हमर करब। बाबूजी अहाँ कथी के सिखा गेल आँय बाबूजी एनाहिते बाजी नहि मोन लगतै तऽ सुतैमे अकेला चुपचाप एहि पर सुत रहू बुझलियै हम गेट लगबै छी हम नहि नहि आइ नहि सुतबै, नहि देखी तऽ कहै छै बात के बुझल करू जाउ अहाँ ओतऽ सुतू गा नहि मोन लागै छै अहाँ बिनु नहि मोन लगै छै तऽ की करबै हमर बाबूजी अहाँके की गेल पढ़ा कऽ बाबूजी एनाहिते कहै छै वहाँके कहै छै आँय की हेतै जाउ बाहरा में चलि जाउ सुत रहू हम एतऽ सुतै छी की जाउ चलि जाउ नहि हेतै नहि रहल जेतै अहाँ बिनु बेसी अहाँ तंग हैरान करबै हमरा अभी तक टाइट चिल्लाब हम चल जाब नहिरा आ आब ने दोबारा ए ए, ई सब नहि बाजू ई सब नहि अहाँके गोर लागै छै ई सब नहि करू आ हा हा हमरा गोर नहीं टूटल जे हम गोर लगबै छी केकरो से आ, किया के अभी चलि बाबूजी जा के हम फोन करू नहि नहि आँय? नहि, अभी तऽ हम बाबूजी के फोन करब नहि, से कहै डर छी होइया, डर होइया बाबूजी से तऽ जाउ निकलू निकलू बहरा जाउ निकलू जाउ अरे बाप एते बाबूजी के ई बात मानऽ लगलै एहन हम देखलहुँ नहि तऽ ना नींद हैत से नहि ककरा पीनू तब देखै छी फेन थोड़े देर अपन सुति रहलै आराम से सुति रहा मजा आइए एकदम खेलेंगे मजा की और सब ठीक छै गई म्या गई म्या गई है, गई चिल्ला, तैया गई चिल्ला, तैया चिल्ला, गई चिल्ला, दाई गई बच, दाई बच। गई फेर से मर बच, जनुआ जा, चलि जा, एलै जा। घर में गई बन बिलार गई कोन तक चलि गेलै गई तैया गई कथी गई हमरा तऽ किछु हल्ला नहि कथी फुराइ करै है छी? गई तैया गई तैया हम की करिए गई हल्ला नहि करै। अभी ते हम जाइ छी भालम फोड़ गे दाई गे दाई ए, की बात? गई एते बाबा ए, वाली की- माँ की या बात? हमर बाबू कते हमरा हल्ला सुखा के करै मर्दाबा के गेलै आ कते तो हमर हल्ला बाबू करै? पूछला के आय कते हल्ला ई करै सुतल राति में घर में ढुक के कथी करे है के एकरा कथी मना हल्ला करबै करै अभी छियै? तऽ बाबूजी के हम फोन करै छी ए, हां नहि, अभी ते नहि, अभी तऽ नहि, फोन करै छियै नहि तऽ अभी नहि ते कनि उठबा दियौ पहिले तब हम अहाँके कथी बता दै उठबा छी। दियौ करै छी? पहिले देखियौ ने टांग के तऽ तोड़ि देता हाथ के हाँ तऽ मारि फंसा देबै हाँ, घर में। फंसा देबै हम आ चलि जेबै बाबू बाप। जरे हाँ हेलो बाबू हाँ दाई जे बात के डर छल उहे भऽ गेलै जल्दी से जल्दी तू आब अरे कोन बात भेलो बेटी कोना आब हम तोरा फोने पर बता दिया तू आब अंगना हम बतेब अच्छा ठीक छै फोन राख तू हम आबै छी हाँ ठीक है ठीक है जल्दी आब मौगी तऽ फंसा तोरा घबरा सौंसे मारि किया जेहो मना गेला से होबै के रगड़ कऽ लेत ई से नहि कही अब लग कतऽ भागल कि आब दे पहिले हमरा बाप के तब ना हाथ गोड़ के बांध के टांग के लऽ जेतो पहिने आब दे हाथ हमरा में बाप फोन के करा देबै दोसर के हाँ करा दे दोसर के कथी अपना से के करा देबी क्या फोन केलिया कला ने करते फोन कनी से? कनी बात ला फोन कला ने कर करते देबो। फोन ई कन के बात है तो नहि छै कनी अहाँ लग नहि रहै छै बात छै के कनी जे लाजो नहि होय है के ओहिमे लाज की हेतै बुझहक घर पहुँचलो नहि अच्छे देखक रास्ते में हमरा फोन आबि गेल आब एकाएक हमरा आबे पड़ल वापस आँय कि आखिर कोन एहन बात हो पूरा चीर के फाड़ मार के आब दे कनी के पहिले चल गो गई उठाइए देब हम खतरनाक बात के बुझै छी के बुझै छी ओना कऽ के समझेलहुँ हमरा बेटी के परेशान नहि करी आ कहियो अहाँ परेशान करी हम घरो नहि पहुँचलहुँ आ रास्ते में से हमरा वापस आबऽ पड़ल एते गोचारि गेलै लुइया दिअ पड़तै एकदम भैया कपड़ा ठूस के हम मारि दी कपड़ा ठूस के मारि दी बेलज्जा कहाँ के बेशर्मा नहीं तऽ एते समझला के बादो अहाँ एहन काम करै छी की करू हेली की हम बतेने छलहुँ की बतेने छलहुँ अहाँ कहाँ किछु गेलियै खाली जाके बैसल छलियै सुतल छलियै किया गेलियै अहाँके कहने छलहुँ ने अहाँ चौकी पर अबै ओकर बाही करै नहि रहल गेलै दए गेल छलियै नहि रहल गेलै ठीक छै आइ तारीख के बाद हमर बेटी एहि घरमे नहि पहुँचत 1.5 साल के बादे पहुँचत किया तऽ 1.5 साल के बाद ओकर उमर पुरि जेतै तब अपन एतै अपन नहि नहि जाय नहि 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 चल नहि जा। नहि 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 बाबू हे, हे, हे। आब नहि हम छोड़ब। नहि हटि के रहू नहि तऽ नहि जेबै आब नहि जेबै एहन हम खतरिया लाठी करब सोझे हम नहि बहा देब। परेशान नहि करबै आब चलू नहि करबै तोरा परेशान कनी से हम जेबै तऽ जेबै चल बाबू चल नहि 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 हटि के रहलू हटि के रहलू कथी छी आँय? अहाँ पर केना हम विश्वास करू एक बेर विश्वास पर हम छोड़ि के गेलहुँ तकर बाद इएह काम केलिए केलिए ने यौ गेल छलियै तो तब किया केलिए चल दाइ चल आब नहि रहैके हो तोरा नहीं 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 नहि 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 आब एक के बार हमर बेटी 1.5 साल के बाद गया क्या तो 1.5 साल की कहै छै बाबूजी नहीं नहीं हट नहीं चल नहीं हट के आओ हटि के रहलहुँ, हटि हटलहुँ कि आब नहि? नहि जेबै, आब नहि जेबै, आब नहि जे भेलै से गलती भऽ गेलै, नहि जेबै। नहि नहि, आब नहि विश्वास कऽ सकै छी। अहाँ एक नंबर के बेठुल्ला छी, हरा संग छी, वंश कुलहर छी। अहाँ तऽ कोदारि के पेट छी यौ, अहाँ के बाजब। चलो बाबू, चलो। चल दाइ। चलो। ए ए, बाबूजी, ए, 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 चलो हट। ए, ए, नहि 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 नहि। नहि नहि, चल नहि, चल नहि। हट तऽ दाइ, हट। अखन जे हम अकरा बतबै छी। चल चल वहाँ। बाबू, तू छोड़ दे। बाबू, जेबै साथे। चलो। कतऽ नहि जाइ? जेबे करबै तब साथे। छोड़ दाइ, तू छोड़, अकरा हम देखबै छी। कतऽ जेबै? जाउ घर। बाबू, तू छोड़ दे ना, चलो। घर जाउ। छोड़ दे, चलो। हमहूँ जेबै साथे, नहि तऽ रह दियौ। कहै छी चलि जाइ लए। नहि जेबै आब। चलि जाइ लए कहै छी, नहि नहि तऽ जेबै। सूती कपड़ा ठूसै पड़त अहाँके, से सोचि लिअ। एहन खून हम बहा देब। से गेलहुँ गेलहुँ अहाँ, जाउ जाउ अहाँ। अहाँ गेलहुँ। नहि रहल जेतै। नहि रहल जेतै। जो अपना घर, हम नहीं जो तोरा घर में, जो। चलो चलो बाबू, चलो तो। करैया, चल दाइ। नहि नहि, चल चल, नहि नहि करब। बाबू। परेशान नहि करब, परेशान। नहि नहि करबै आब। नहि करबै आब परेशान, चल। बाबू क्रिया करू। बाबू के लिए नहि करबै परेशान। कान पकड़ू, कान पकड़ के उठबै करू। आइ तारीख के बाद हम एहन बात नहि सुनी, से नहि। सोचि लेलियै कि नहि? हँ। नहि तऽ हमरा से खराब कोई नहि हैत, सोचि लिअ। हम बड नीको छियै तऽ बड खराबो छी। बाबू, हम एकटा शर्त पर हमरा वही घर में थूक चढ़ते तब नहीं। एहन बात नहि। ना, हम नहीं रहब, नहीं। अरे, तू जे थूक चटेबाक अपना घर वाला से, तऽ वीडियो देख के सब सब्सक्राइबर बाबू सब सीख जेतै ना, आँय? आ सब अपना अपना घर वाला के थूक चटेतै। ई तोरा नीक लागै छौ, आँय? ई तऽ गलत मैसेज भेलै। ताहि दुआरे आब की करबह दाइ? जा जा, ओरिया के रहिह। आब नहि नमहरमा ओहन गलती करतह। देखलक नहि कते डरेलियै धमकेलियै, आँय? आब कानो पकड़ि के उठि बैठ केलकै। जा जा, ओरिया के रहिह, जा। आब अहाँ चौकिए सेबने रहब बाहरे में, घर में जाके कोशिश नहीं करबै। जा जा जा। बुझियो तो ये सब्सक्राइबर बाप हैं, केहन केहन मर्दाबा भऽ जाइ। आ बुझियो, एको रति महिला के अथी दुख बुझलकै? एको रति नहि महिला के मर्दाबा सब दुख बुझै है, आ हर हमेशा परेशान करैत रहै। आब अहेँ कहियौ, हमरा बेटीके छै कम एज, आ एको रति नहि मनमा करै छै परहेज, एको रति नहि करै छै परहेज। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर नमहरमा करैए ओहन गलती अहाँसब कखनो नहि करब। अगर परिवारके कम एज रहत तऽ अहाँसब अपन करब परहेज।